98% एहन तरहक जे मामला छै जाहिमे लड़की भगै छै, ओहि माय बापके बहुत मतलब स्ट्रांगली हमरा सब डिनाइ करै छियनि जे अहाँ केस नहि लेब, अहाँके बच्चा भागल नहि अइ, अहाँके बच्चाके केओ किडनैप नहि केने अइ, अहाँके बच्चा जे छै से अपना मोनसँ गेल। आओर भऽ सकै छै ओ माय बापके ओ बात खराब लगनि, काल्हि खनी हमरा ओ गारि पढ़थि, हमरा कोनो फर्क नहि पड़ैत अछि, लेकिन एहन एहन तरहक जे छै से चरित्रहीनवला खबरि बना कऽ कमसँ कम समाजमे जे छै से गलत संवाद हमरा सब सम्प्रेषित नहि हुअ देबै। 3 दिन पहिले एहि घटनाके जे छै से पता हमरा सबके चलि गेल छलए। जँ चाहितियै तऽ एहिपर 25टा वीडियो बना कऽ लाखो व्यूज लऽ सकै छलहुँ हेँ, लेकिन एकटा जिम्मेदार मीडिया, एकटा जवाबदेह, एकटा जिम्मेदार आदमी होइके नाते हमसब चुप्पी सधलहुँ आओर आइ जे छै से चीज सभक सामने छै। एकटा मोनिकाके चक्करमे कतेको मोनिका एहिठाम बर्बाद हेतै, जकर करियर बर्बाद हेतै, आओर केओ अहिनामे जे छै से धपचकमे जे छै से मारल जेतै, तकरा ट्रेंड करैवला, तकरा लेल लड़ैवला केओ नहि रहतै। चेतबाक जरूरी छै जे सोशल मीडिया पर जे सो कॉल्ड पत्रकार सब जनमै छथि, जे नमहर नमहर बात हँकैत रहै छथिन, तिनका सबके एहन तरहक जे कोनो खबरि छै ताहिमे विवेकपूर्ण तरीकासँ रिपोर्टिंग करबाक आवश्यकता छनि। आइ अगर एकटा बात कहू, एहिपर आन्दोलन होइतै, इएह मधुबनी छै जाहिठाम 2012मे प्रीति प्रशांत काण्ड भऽ जाइ छै एकटा धड़ कटल लाश पर, एकटा धड़ कटल लाश पर एहिठाम पूरा मधुबनी जरि जाइत छै आओर बादमे प्रशांतके बरामदगी होइ छै आओर प्रीतिके सेहो बरामदगी होइ छै। जँ आइ एहिठाम आन्दोलन होइतै, जतेक आन्दोलनकारी छलाह है, ओहि लड़कीके, ओहि कुलक्षणीके वीडियोके बाद जे छै जँ एक एकटा आदमी पर पुलिस एफ I R करितै, जहिना प्रयागराजमे चंद्रशेखर रावणके ओहि भड़केलाके बाद जाहि तरहसँ एन एस ए के तहत यूपी सरकार काज कऽ रहल छै, योगी आदित्यनाथ सरकार एक्शन लऽ रहल छै, ताहिके बाद बचेनिहार ओहि आन्दोलनीके के रहितै? ओ लड़की कतहु विवाह कऽ कऽ भागि गेलै ककरो सङ्गे, लेकिन ओकरा बचेनिहार के? ओ जे जे कार्यकर्ता ओकरा लेल लड़ाइ लड़लै, ओकरा पर जँ काल्हि एफ I R भऽ जाय, जँ प्रशासन कोनो एक्शन लै, तऽ ओकर जिम्मेदार के? की ओ बाप माय औतै ओहि आदमीके लेल बचबैके लेल? तऽ जँ एहन एहन कुकृत्य करैवला आदमीके सङ्गे अहाँ जायब तऽ भऽ सकै छै काल्हि प्रशासन अहाँ पर एक्शन लेत। जरूरी छै चीजके चिन्हित करू आओर जे सच छै तकरा सङ्ग दियौ, आओर एहन तरहक उर्रा उर्रीवला जे कोनो चीज छै तकरा परिष्कृत करू, लात मारि कऽ भगाउ एहन एहन तरहक लोकके। अपना ओहिठाम एकटा कहावत छै जे बेटीके जन्मे नहि डरी, बेटीके कर्मे डरी। पछिला किछु दिनसँ जाहि तरहक घटना पूरा भारतमे भऽ रहल छै आओर खास कऽ जे पुरुषके हत्यावला बात आबि रहल छै, ई तमाम तरहक चीजसँ महिला वर्ग जे छै से अनेरे प्रश्न चिन्हके दायरामे छथि। या हमरा कहि रहि हमरा कहबाक जे छै से हमर कहबाक ई अर्थ जे हजारो सालसँ जे महिला प्रताड़ित होइत छलीह है तिनका सब पर जे छै से प्रश्न चिन्ह लागि रहल छनि। लेकिन एहि तमाम तरहक चीजके बाद जे छै से हमसब फेर ओतहिए अबै छी जे बेटीके जन्मे नहि डराइ, बेटीके कर्मे डराइ। या एकरा कनेक आओर जे छै से परिष्कृत भावमे अगर कहियै तऽ आइके परिप्रेक्ष्यमे, आइके समयमे बेटीके बाप हैब जे छै से बड़ा मुश्किल काज भऽ गेल छै। दरभंगासँ एखन एकटा मामला जे बड़ा चर्चित मामला भऽ गेल छलै, मोनिका नामके एकटा लड़की जे 27 जूनके सी एम आर्ट कॉलेजमे हुनका प्रवेश करैत जे छै से ओ सी सी टी वी फुटेजमे ओ अबैत छथि आओर ओहिठामसँ ओ कतऽ निकलि कऽ बच्चा जाइ छै नहि जाइ छै तकर कोनो ट्रेस नहि रहैत छै। हालाँकि ई चीज जे छै से आइ प्रकाशमे आबि गेलै जे मोनिका सेहो वएह केली जे दोसर बेटी एखन कऽ रहल छथि। एहिठाम सबसँ बड़का बात छै संवेदना एखनो जे छै से ओहि माय बापके प्रति हमरा जरूर अइ, लेकिन किछु सवाल किछु प्रश्न चिन्ह जे छै से ओहि माय बाप पर सेहो उठा रहल छियनि। जखन अहाँके बुझल छलए जे अहाँके बेटी गहना लऽ कऽ निकलि गेलै, अपन तमाम सर्टिफिकेट लऽ कऽ निकलि गेलै, तखन फेर एहि तरहक बात किए जे फलाँ ठान गेल तऽ ओहिठामसँ लापता भऽ गेल। अपने सब देखने हेबै जे मिथिला मिरर पर एहि प्रकरणके लऽ कऽ कोनो कवरेज जे छै से हमसब नहि केलहुँ। सिर्फ जे छै सोशल मीडियाके दबावमे परसू खनी एकटा पोस्ट हमरा सब कऽ देने छलहुँ हेँ ध्यानार्थ कऽ कऽ। ओ नहि करितहुँ तऽ एखनका जे तथाकथित लोकसब छी से हमरा सबके गारि पढ़ितहुँ, ट्रोल करितहुँ। मजबूरीमे जे छै से ओ चीज कऽ देने छलहुँ हेँ, जखन कि ई बात हमरा सबके परसू पता लागि गेल छल। एहि दुआरे जे ओ लड़की जे छै से घरसँ भागल छै, जाहिमे आभूषण, जाहिमे सर्टिफिकेट, जाहिमे तमाम तरहक चीजके लऽ कऽ प्रतीक्षा ओहि बातके कऽ रहल छलहुँ हेँ जे जतेक काल तक प्रशासन जे छै से एहि बातके सामने आबि कऽ नहि कहतै ततेक काल तक हमरा सब एहि बातके नहि कहब। जखन ई न्यूज़ अपने सब देख रहल हेबै जे ई लड़की विवाह कऽ कऽ जे वीडियो डाललकैए, ताहिसँ पूर्व जे छै से हमर मित्र छथि अनिल झा, अनिल झाके एकटा पोस्ट छलनि हेँ, ताहिपर हुनका आइ हम किछु कहने छलियनि जे हमरा सब सब चीज बुझैत छियै भाइ, लेकिन अहाँके जे हेडलाइंस छल एहि हेडलाइंसके अहाँ एडिट कऽ दियौ। आओर ओ जे छै से एडिट केलनि ओहि हेडलाइनके आओर बादमे वएह चीज लिखलनि हेँ जे भाइ अहूँ बेटीके बाप छी आओर हमहूँ बेटीके बाप छी, आओर बात वएह जे बेटीके जन्मसँ नहि डराइ, बेटीके कर्मसँ डराइ। एकटा मोनिका द्वारा जे काज कयल गेलै आओर ओकरा पाछाँ जाहि तरहसँ तमाम संगठनके लोक, आम आदमी या फेर नेता, अलग अलग लोक जाहि तत्परताके सङ्ग जे छै से ओकरा सङ्ग देबाक कोशिश केलखिन, ओहि तमाम लोकके मुँहपर जे छै से कारिख पोता गेलनि। आओर हम अपना आपके जे छै से गर्वसँ कहि रहल छी जे हम एहि विषयपर कोनो न्यूज़ नहि बनेने छलहुँ हेँ। हमरा हर दिन एहन तरहक समाज फोन अबैत अइ आओर जँ हम टी आर पी के लेल काज करी तऽ हम मिलियंस मिलियंस जे छै से व्यूज़ एहि चीजपर उठा सकैत छी। हमरा फोन अबैत अछि जे हमर 15 सालके बेटी भागि गेलै या हमरा बेटीके केओ भगा कऽ लऽ गेल। आओर ओहि तमाम माय बापके किनको नाम नहि लेबनि, सभके हम एतबे बात कहै छियनि जे अहाँके बेटीके केओ भगा कऽ नहि लऽ गेल, अहाँके बेटी भागि गेल। प्रत्युत्तरमे जवाब भेटैत अछि जे हमर बेटी बच्चा छल। हमर जवाब रहैत छै जे जँ अहाँके बेटी बच्चा छल तऽ कमसँ कम भगबाक प्रवृत्त जे छै से ओकरामे नहि होइतै। ओ एहि बातके सोचि सकै छलै हमर माय, हमर बाप, हमर भाय बहिन, गाँव समाज, आखिर ओकरा सभक मान सम्मान कतऽ जेतै। जँ ओ बच्चा ई नहि सोचि सकैए तऽ ओ ओहिठाम जा सकैत छै। बहुत गोटा बहुत ई खराब तरीकासँ हमरा एहिपर ट्रोल कऽ सकै छी, लेकिन हम हिन्दू मुसलमानवला सेहो मामला देखलियैए जाहिमे एकटा हिन्दू लड़की एकटा ब्राह्मण लड़की कोनो मुसलमानके सङ्गे भागि जाइ छै आओर ओहि केसके हम स्वयं डील केलहुँ हेँ, थानामे जाकऽ डील केलहुँ हेँ, कोन कोन तरहेँ डील केलहुँ हेँ से हमही बुझै छियै, थाना प्रभारी बुझैत छथिन, डी एस पी बुझैत छथिन या फेर ओहि समाजके लोक बुझैत छथिन। ई तऽ भेल मतलब दू धर्मके बात। अपना अपना जे छै से हिन्दू धर्ममे एक जातिसँ दू जातिमे कतेक केस डील केलहुँ हेँ। तमाम तरहक जगहपर जे छै से लड़की अबैके लेल तैयार नहि। जँ लड़की बालिग छै, माय बाप जे छै से पुलिस लग जाकऽ गोहरिया करै छै, थानामे कनै छै, लेकिन बेटी सीधे कहि दै छै जे हम तोरा लग नहि जेबौ, हम तोरा लग नहि जा सकै छियौ। आओर पुलिस लगमे सेहो कोनो जे छै से ऑप्शन नहि रहि जाइ छै, कोनो आधार नहि रहि जाइ छै जे ओहि लड़कीके माय बापके सुपुर्द करै। एकटा मोनिका नहि जानि कतेक एहन प्रतिभाशाली लड़कीके करियर बर्बाद कऽ देलकै जे सोचि मात्र सकैत छी। या फेर जकर करियर नहियो बर्बाद भेलै, जँ एहन एहन जे की कहि सकै छी, कुलक्षणी कही या नहि कही समझमे नहि आबि रहल अइ एहि शब्दके प्रयोग केनाइ, लेकिन एहन एहन जे छै से लोकक चक्करमे जँ कोनो नीक बेटी जकरा सङ्गे वास्तवमे एहन तरहक घटना होइ आओर ओ बेटीके जे छै एहने एहने 2 4 5टा 10टा घटनाके बाद ओहि बेटी अगर कोनो बेटी जकरा सङ्गे एहन तरहक दुर्भाग्यपूर्ण घटना भऽ जाइ आओर ओकरा जखन मदद करबाक बेर अबै तऽ समाज जे छै से वएह भेड़िया आया भेड़िया आया वला गपके अंगीकार करैत सुति रहै जे नहि इहो तऽ ओहिना भागि गेल हेतै। लेकिन बादमे भऽ सकै छै जे कतहु कोनो गठरीमे कोनो पोटरीमे बान्हल ओकर जखन लाश भेटतै तऽ हमरा सब पश्चाताप मात्र कऽ सकै छी जे किछु 2 4 10टा कुकुरके चक्करमे एकटा नीक मारल गेलै। दिक्कत ई छै जे सोशल मीडियाके जमाना छै, ट्रेंडिंग ट्रोलिंगके जमाना छै। जँ हमरा सब पोस्ट नहि करितहुँ तऽ ट्रोल करितहुँ, ट्रोल होइतहुँ। मजबूरी बस एकटा टेक्स्ट पोस्ट केने रही, कारण एहि दुआरे जे 3 दिन पूर्व जखन हमरा सब समस्तीपुरमे छलहुँ हेँ तखन जे छै से हम उदयके फोन केने रहियनि। उदय हमरा नम्बर देने रहथि लड़कीके पिताके आओर हम अपन सोर्सके लगाकऽ जे छै जखन बादमे हमरा सब ओहिठाम समस्तीपुरके आसपासमे जखन एहि बातके तहकीकात केलहुँ तऽ एहन तरहक चीज कथित रूपसँ जे छै से हमरा सबके परसुए पता लागि गेल छल जे मामला एहन तरहक छै। आओर एतेक संवेदनशील बनायल गेल मामलामे अगर 3 दिन तक हमरा सब चुप छलहुँ हेँ, या फेर अजुके अगर बात करी तऽ अनिल भाइके, अनिल झाके हम तमाम चीज जे छै से हम अगर कही तऽ हम अपन इनबॉक्स देखा दै छी जखन ओ वीडियो रिलीज भेलैए ताहिसँ पूर्व जे छै, ताहिसँ 4 घंटा 5 घंटा 6 घंटा पूर्व हुनका चीज कहि चुकल छलियनि हेँ जे भाय ई प्रेम प्रसङ्गवला मामला छै, लड़की भागल छै, आभूषण लऽ कऽ भागल छै, प्रमाण पत्र लऽ कऽ भागल छै, अपन तमाम सर्टिफिकेट लऽ कऽ भागल छै। अगर कही तऽ ओ अहाँके हम टाइमके सङ्गे ओ मैसेज देखा दै छी। हमरा सबके क्लियर स्टैंड अइ जे छौड़ी मौगीवला कोनो न्यूज़ मिथिला मिरर नहि बनेतै, लेकिन ओहिमे कोनो कोनो एहन घटना भऽ जाइ छै जाहिठाम हमरा सब निरुत्तर भऽ जाइ छी। कारण एहि दुआरे जे एकटा घटना हमरा सबके आयल जखन, हालाँकि एखन तक ओ घटनाके हमसब कवर नहि कऽ सकलहुँ हेँ। एकटा एकटा भाय जकर माय मरि गेल छै, जकर बाप मरि गेल छै, अकेला ओ भाय छै आओर ओकर छोट बहिन भागि जाइत छै। ओहि भायके दर्द, हालाँकि ओहि ओहि लड़काके हम ई बात कहि चुकल छियै जे भाय एहन तरहक न्यूज़ हमसब नहि कऽ सकै छी, लेकिन ओ बच्चा कहैत अछि जे भाइजी हमर ई पारिवारिक परिस्थिति अइ आओर ओहि बहिनके लेल जे छै से हम एना कऽ रहल छी। आओर जकरा सङ्गे ओ लड़की भागल छै ओ 2 बच्चाके बाप छै। ओहि भायके दर्द जानि सकै छियै। एहन एहन जे कोनो घटना छै से घटना जरूर हमसब उठेबै आओर उठेबाक कोशिश करबै, लेकिन बहुतायत 98% एहन तरहक जे मामला छै जाहिमे लड़की भगै छै, ओहि माय बापके बहुत मतलब स्ट्रांगली हमरा सब डिनाइ करै छियनि जे अहाँ केस नहि लेब, अहाँके बच्चा भागल नहि अइ, अहाँके बच्चाके केओ किडनैप नहि केने अइ, अहाँके बच्चा जे छै से अपना मोनसँ गेल। आओर भऽ सकै छै ओ माय बापके ओ बात खराब लगनि, काल्हि खनी हमरा ओ गारि पढ़थि, हमरा कोनो फर्क नहि पड़ैत अछि, लेकिन एहन एहन तरहक जे छै से चरित्रहीनवला खबरि बनाकऽ कमसँ कम समाजमे जे छै से गलत संवाद हमरा सब सम्प्रेषित नहि हुअ देबै। 3 दिन पहिले एहि घटनाके जे छै से पता हमरा सबके चलि गेल छलै। जँ चाहितियै तऽ एहिपर 25टा वीडियो बनाकऽ लाखो व्यूज लऽ सकै छलहुँ हेँ, लेकिन एकटा जिम्मेदार मीडिया, एकटा जवाबदेह, एकटा जिम्मेदार आदमी होइके नाते हमसब चुप्पी सधलहुँ। आओर आइ जे छै से चीज सभक सामने छै। एकटा मोनिकाके चक्करमे कतेको मोनिका एहिठाम बर्बाद हेतै, जकर करियर बर्बाद हेतै, आओर केओ अहिनामे जे छै से धपचकमे जे छै से मारल जेतै, तकरा ट्रेंड करैवला, तकरा लेल लड़ैवला केओ नहि रहतै। चेतबाक जरूरी छै जे सोशल मीडिया पर जे सो कॉल्ड पत्रकार सब जनमै छथि, जे नमहर नमहर बात हँकैत रहै छथिन, तिनका सबके एहन तरहक जे कोनो खबरि छै ताहिमे विवेकपूर्ण तरीकासँ रिपोर्टिंग करबाक आवश्यकता छनि। आइ अगर एकटा बात कहू, एहिपर आन्दोलन होइतै, इएह मधुबनी छै जाहिठाम 2012मे प्रीति प्रशांत कांड भऽ जाइ छै एकटा धड़ कटल लाश पर, एकटा धड़ कटल लाश पर एहिठाम पूरा मधुबनी जरि जाइत छै आओर बादमे प्रशांतके बरामदगी होइ छै आओर प्रीतिके सेहो बरामदगी होइ छै। जँ आइ एहिठाम आन्दोलन होइतै, जतेक आन्दोलनकारी छलाह है ओहि लड़कीके, ओहि कुलक्षणीके वीडियोके बाद जे छै जँ एक एकटा आदमी पर पुलिस एफ I R करितै, जहिना प्रयागराजमे चंद्रशेखर रावणके ओहि भड़केलाके बाद जाहि तरहसँ एन एस ए के तहत यूपी सरकार काज कऽ रहल छै, योगी आदित्यनाथ सरकार एक्शन लऽ रहल छै, ताहिके बाद बचेनिहार ओहि आन्दोलनीके के रहितै? ओ लड़की कतहु विवाह कऽ कऽ भागि गेलै ककरो सङ्गे, लेकिन ओकरा बचेनिहारके ओ जे जे कार्यकर्ता ओकरा लेल लड़ाइ लड़लै, ओकरा पर जँ काल्हि एफ I R भऽ जाइ, जँ प्रशासन कोनो एक्शन लै, तऽ ओकर जिम्मेदार के? की ओ बाप माय औतै ओहि आदमीके लेल बचबैके लेल? तऽ जँ एहन एहन कुकृत्य करैवला आदमीके सङ्गे अहाँ जायब तऽ भऽ सकै छै काल्हि प्रशासन अहाँ पर एक्शन लेत। जरूरी छै चीजके चिन्हित करू आओर जे सच छै तकरा सङ्ग दियौ, आओर एहन तरहक उर्रा उर्रीवला जे कोनो चीज छै तकरा परिष्कृत करू, लात मारि कऽ भगाउ एहन एहन तरहक लोकके। जनै छी जे ई शब्द जे छै से पत्रकारिताके मानकके जे छै से कतहु दूर दूर तक जे छै से पत्रकारिताके मानक पर नहि अबैत छै, लेकिन मोन आक्रोशित होइत अछि ओहि तमाम एहिके बाद जे हजारो लाखोके संख्यामे जे बेटी आगाँ बढ़ऽ चाहतै तकरा लेल जे एहन एहन अवरोधक सब छै, तऽ ओहि अवरोधक सबके एहि समाजसँ दण्ड भेटै। बनल रहू मिथिला मिररके संग आओर फेर भेटै छी कोनो दोसर समाचारके संग।